आ एक बार होहकारी दऽ कऽ ताली बजेबै। बजा दे तुम मर्दाबा वाला ताली। की बुझेल? ई छुच्छे हल्ला होइया। एहि हल्ला पर सीधा तू मधुबनी में जाकर रुकबी, यात्रा करैत सीधा मधुबनी में जाकर लैंड कऽ जेबी। छुच्छे हल्ला होइया। बिल्कुल राज भौजी ई सब हल्ला करै छथिन। हल्ला वएह ने करै छै जकरा भगवान मुंह देने रहै छै। अच्छा जा दियौ, जे भेलै से भेलै। हाँ भौजी आय बौआ यौ। गन्ना गिन्ना के बौआ यौ। भौजी आय। हाँ भौजी आय। हाँ एगो बात कहू? कहू। अहाँ के बियाह तऽ भैया से भऽ गेलै। कहिया भेलै? जहिया हेतौ तहिया। हमरा पर दया नहीं है भैया? नहीं। भगवान मुंह एते सुंदर देने छथि, बोलमे किया ओल फेंक देने छथि? ये बोलो बड़ सुंदर देने छथि। कहलखिन कि अहाँ सब हल्ला करै छियै, भौजी के किछु कहबै आ जे कि माइक हम एम्हर घुमा देब कि तते जोर से हल्ला करबै जे हिनका देखा देबै जे हर्री के हल्ला केहन होइ छै। रेडी रेडी लगल लागल छलो एगो धक्का बोलम कलकत्ता। ये छोटकी भौजी दियो एक बेर करकरा के हल्ला दियो। ऐसा आबे अगला बेर जोर से लगबू जोगा आब ने रहते हमर भाय सब कुमार। नहीं जानी हिनका सबके की भऽ गेलैये। की भेल? हुनका पूछै छियै कि एम्हर पुछबै की भेल? अहाँ बहिन सब, अहाँ बहिन सब, अहाँ बहिन सब आबै बै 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 बै। की की साइलेंट मोड में आबि गेलखिन यौ। जेना जेना अहाँ वाइब्रेशन के तरफ जाइ छियै तेना तेना हम साइलेंट भऽ जाइ छियै। अच्छा। भौजी कनि दुनू हाथ उठैयौ तऽ भौजी के किछु कहिए। भौजी। हाँ अहाँ बहिन से हिनका लव भऽ गेलै, अहाँ बहिन से हमरा लव भऽ गेलै। ये छोटकी भौजी लगबू जोगा आबू ने रहबै हम कुमार। नहि जानी हमरा ई की भऽ गेलै। किछो नहि भेल। अहाँ बहिन से हमरा लव भऽ गेलै, अहाँ बहिन से हमरा लव भऽ गेलै। लव हिनका भेलै, अहाँ सबके की होइया? अरे बा, एहिमे तऽ आनंद छै। बरियाती जेबै अहाँ सब? नहि, बरियाती नहि जेथिन। कहै छै लोकनिया में जेबै। यो छोटका बौआ। भौजी आय। हाँ जे कहबै से कहबै। एक बेर छोटका बौआ फेर से कहियौ। यो छोटका बौआ। बाबू के बाबू। कनि एक बेर अहाँ सब ताली बजबियौ, हम हिनका जवाब दै छी। बड़ छी बेकार। हम बेकार तऽ राधेहो बेकार। नो कमेंट्स। एना नहीं लागत एम्हर आबो ने। कोनो जोगार आ सौंसे हरवी में किशोर भऽ गेलै यौ। भाई साहब तऽ के छथि ने? हमरा बहिन के बियाह भऽ गेलै यौ। हमरा बहिन के बियाह भऽ गेलै यौ। पति भर कोन जमाना के जमाना छियै भौजी? अही जमाना। हमरा तऽ लागैए सर ओहि जमाना के छथिन जे जमाना में मीना कुमारी आ नरगिस फिल्म में हीरोइन होइ छलै। ओहि जमाना में कोनो छोटकी भौजी वाला गीत होइ छलै संतोष बाबू? ओहि जमाना में तऽ होइ छलै हाँ गोरे रंग पे नहीं इतना गुमान कर, गोरा रंग तो दिन में ढल जाएगा। गोरे रंग पे नहीं इतना गुमान कर, गोरा रंग तो दिन में ढल जाएगा। मैं शमा हूँ तू है परवाना, मैं शमा हूँ तू है परवाना, मुझसे पहले तू चलेगा। गोरे रंग पे नहीं इतना गुमान कर, गोरा रंग तो दिन बियाह तऽ नहि हैत, एना केलासँ तऽ आओर नहि हैत। भौजी ये हाँ जे भेलै से भेलै, एक बेर फेर से हमरा से बियाह करा ने दिअ। फेर से की एको बेर नहि है। एते जोर से लबर लबर नहि करू। अहाँ करै छी से बड़ नीक। एक बेर और गाबऽ देब, लागल झुलनिया के धक्का। चानन लगा दी। ओ मंच पर चढ़ै छै तखने लगबै छै। सधि गेलै एखन, सधि गेल छै। एक बार दुनू हाथ उठाइए तो फेर किछु कहिए भौजी के। तब मिलल छलै ओ कमला के पार में, बड़ा नीक लागे छलै सुबह सिंगार में। वाह जाको हम बैस गेलिए एकांत में, बहिन अहाँके सेहो छलै साथ में। जेना हम चाही से सब भऽ गेलैये। की नहि हेबाक चाही आ की अहाँ बहिन सँ हमरा लग अहाँ बहिन सँ हमरा लग भऽ गेलैये। कनि ताली बजा दियौ सब गोटे, कनि अहूँ सब। जवाब जवाब। अहाँ छी बौआ बड़का उचक्का, मोछ छिला कऽ अहाँ लागै छी छक्का। किछो नहि बुझल, मोबाइल में लागल छै। दोसर के कहै छै मोबाइल में किया लागल छियै, अपने मोबाइल में लागल रहै छै। आगे बाबू। हाँ ताली में नहि जीतलही तऽ गारि पढ़नाइ शुरू कऽ देलही। हम हिनका गारि देलियै ये? नहि गे, तू तऽ आशीर्वाद देलही। फेर से कहीं तऽ की कहलही? अहाँ छी बौआ बड़का उचक्का। मान लिअ उचक्का कहलकै तऽ नहि कोनो बात, भौजी दियर के उचक्का कहि सकैया। आगू की कहली? मोछ छिला कऽ अनमन लागै छी छक्का। भाई साहब चुप भऽ गेलै। हंसी लागैया। ई नहि ने होइया जे बौक बता के हाथ में माइक छै। एतऽ प्रॉब्लम छै ये भौजी। की प्रॉब्लम छै यौ बौआ? हम जवाब देबे करब ये भौजी। हमहूँ तैयार छी यही यौ बौआ। हमरा मोछ नहि छै तैं गारि पड़ली। हाँ जे पूछै छियो सही सही जवाब दिहे। हाँ पूछू। आगे बाबू। हाँ बाबू गए। हाँ सोना बाबू। हाँ कोनो फोटो में भगवान कृष्ण के मोछ देखली हन? नहीं। ताली बजा दी। हमर माँ पापा हमर नाम माधव रखल के, हम मोछ नहीं राखै छी। ई तऽ भेलो पहिल बात। दोसर बात सर संतोष बाबू, जतऽ राधे के जमीन दिया देलियै हन ततऽ जे हमरा 5 धूर जमीन दिया देबै तऽ हम ओकरा साफ सुथरा कऽ के रखबै कि ओहिमे बसबिट्टी लगेबै? ई तऽ भेलो दोसर बात। आ तेसर बात कमहर गेलै तोरा, हम जेहन लगियो, हम जकर छियै ने तकरा हम अहिना बड़ नीक लगै छी। तखन किया जोगार लगबै छी? हिनका सब दुआरे बाप बाप केने रहै छी। आयो तऽ एते गोटे से अहाँ हमर एगो बहिन के बियाह करेबै? नहीं गे बाबू, गे बाबू, बियाह तऽ एके आदमी करथुन, बाकी गोटे बरियाती जेथुन। आ के करबै से तय कऽ लिअ एक बेर अपना। ओ तऽ 15 साल में नहीं पता चललै जे के बियाह करथिन। तैयो अहाँके चालि नहि सुधरैया ने। हाँ से तऽ राधे संगे रहबै तऽ इएह सब हेतै। बड़ आदमी। अहाँ छी बौआ बड़का उचक्का, मोछ छिला कऽ अहाँ लागै छी छक्का। अहाँ छी लुच्चा लोफर गवारियो, एना नहि लागत कोनो जोगारियो। हमरा बहिन के तऽ बियाह भऽ गेलैयो। जा पढ़ा के तनी हचका बचा के। हमरा बहिन के तऽ बियाह भऽ गेलैयो। पहिले ताली बजलियौ तऽ अहाँ सब अपने बहिन सँ बियाह कऽ लियौ, बियाह कऽ लियौ। अहाँ सबके नीक लागैया, खुशी हंसै छियै जे भने हिनका गरियाबै छै। भौजी। हाँ। हमरा गैर तैर नहि पढ़ू। ओतऽ हिनका सबके चक्कर में आबि कऽ हम अहाँके किछु कहि दै छियै तऽ हमर बापक दिनिया अहाँके किछु कहब ना। भौजी। हाँ ना। त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बन्धु च सखा त्वमेव। हँसि लिअ। हे भौजी हमर बियाह जे तू करब तो तोरा एहि हटनी हबी में बियाहे करा देबो। आब हम कहिए? आ कहियो ना, तऽ कहिए ला जन्म भेल ना। त्वमेव गदहा लुच्चा त्वमेव त्वमेव झारखंडी लफुआ त्वमेव। जै पुरुष के मूड़ी लटकल हुए बुझ जाओ जे बियाहल छथि। त्वमेव गदहा लुच्चा त्वमेव त्वमेव झारखंडी लफुआ त्वमेव। आ बेसिए ना तंग तू जे करब त आई तोरा हटनी हरदी में मूड़ी रगड़बे। हम कोनो गारि पढ़ने छलियै? गारि के बात हेतै तऽ हमरो माँ हमरा एकरा सबसँ फर्जी आबै लए सिखा देने यऽ। कोन कोन? एम्हर आउ सहित कऽ। बाजू। त्वमेव डनिया जोगिनिया त्वमेव त्वमेव राक्षसनी पिशाचनी त्वमेव। आ हे भौजी हमर बियाह जो तू करब तऽ अरवा चूड़ा गाय के दूध भरे भरे तोरे खुएबो। आ देखियो एते टा के देह लकै हमरा अरबा चूड़ा गाय के दूध खुएतै, ओहिसँ की हेतै?